अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी। तोरा कहना रहियो फाइट ले। कथी फाटि ले? साफ कए के फाटि के बरबरि के सब साल फाटे है छै। तोरा जे हजार मन कर। हाँ, से करबै। तू जवानी के बुझल। भाग देखबै छी हम बूढ़ चल, छियै तऽ बेसी तोरा नहि की कर। ए, चालू कर। हैं? नहि बंद रहतै। कथी बंद कर। कथी बंद रहतै? बंद नहि जोता देबो। जोतबै तू कथी ला नहि जोतबै? नहि जोता देबै। चालू कर। नहि बंद कर। कथी बंद कर? कही तऽ कथी चला बंद? रहतै, कही तऽ चला चला चल ही तू। एना चल, चल भैया तऽ कथी ले तू एना लाबली ट्रैक्टर? नहीं बुझल रहे हमरा। हाँ? ये झलिया नंबर 1 चाहिए। आरो तोरी के एहन झेल ना तो तोरा लगतियो हम ये खेत जोतेला। हैं? चला बे, चला के जा तू, चला के जा। अरे तू बोकारी के धाक देखबै छी, बोकारी के धाक देखबै छी। जे करे के आइ जोत, चल जोत। फरिया जोत, चल फरिया लेबो। चल ओतऽ जे फरियाबै के छौ घर में फरिया। कहै छौ फाटि घर ले। में फरिया। फाटि एहिठिना लेबै पहिना दू गोरा के लाबबै, फाटि लेबै ने चप्पल आर के तोहर कर देबै रे। जल्दी पीन ले चल ओतऽ अखनी। फरियाबै। तोहरा हमरा एते धकिया चल ना, ए। कहै छौ मन सनकी करबै चल तू ना। हमरा ठोठिया ना देबही रे। चल ना तू। कहै छौ अखनी हम गाम समाज में दू गोरे नहीं छै। चल ना तू। तोरा दू जा गोरा जा छै। मतलब तू सएह सएह करती। साल में दू दू दे फाँक करै छी। साल में फाटि लेबो 20 लाख। 5 बरस में 5 दे फाँक दीही। 20 लाख फाटबो पहिले। फटले है खेत का कहै फाँक छौ दीही। हम तोरा तू नहीं सुनै छी मन। फटले है खेत का फाँक कहै दीही। छौ हम 20 लाख फाटबो। चल ना फाट जा। कहै छौ तऽ चल। जबरदस्ती खेत में जाकर ट्रैक्टर तू रोकना एक है। ट्रैक्टर जोता देबो बंद कए के रखबै। ट्रैक्टर चालू छै। चल ना ओतऽ। चल ना। अरे तोरा मन माति गेलो है। हमर मन कहै मानल छौ छै कि तोरा तोरा। मन माति गेलो है। एहिना खड़ा हो, एहिना बैठ तू ना तऽ। दहै पंच भगवान के छियै। बैठ बाप पंच नहीं भगवान। बैठबै। बैठ। हम एहिठिना नहि बैठबै, हेता बैठबै। दहै पंच भगवान के छियै। हमरो आरके दुनू भाई के बड़का पंचायती छै, बड़का झेल छै। जब बुढ़वा हमर मरऽ लगलै तऽ तोरे के ने सब गोरा कहलही जे रे राम खेलन एक छाक भो तू बेसी कए दे बुढ़वा के जीविका में से 1 कट्ठा बेसी तोरा हेतौ। कहली कि नहि कहली से कह। कहलियौ। आ तब वो जीविका खातिर ई साल में हमरा से 2 खेबी लड़ै छै गो। गहूम बुनै लए जाइ छै तैयो धान रोपै लए जाइ छै तऽ ई सटका सुरै लए आबै छै। एकर की राखने छै हमरा से कहता। आइ तोहर दूध के दूध पानि के पानि छुटिया देतौ। ए कही ना अखनी कही ना पंच भगवान है छै, परमेश्वर है छै, ससुर नहीं छै, बाप मान के कही सब बात कही। हमर के बाबूजी और हम जाओ हमर घर वाला जैसे गहूम तो बुनेला तब भी बुढ़वा अहिना खटाल के लगल रहे छै खाली हमर घर वाला पर। गहूम बुने छै, गन्ना गहूम बुने छै, धान तान रोपल छै तऽ अहिना खटाल के सब लगल सब रहै छै। 5 टाका धान रोपलिए, धान के जो एतने एतना भेलै 2 मने कटाल भेलै ई तेहन बेईमान की छै। खेबै भरि साल के की खेबै हमरा के दुनू प्राणी? हर वक्त बोकारी देखबैत रहै छै। हमरा नीक से पंचायती नहि कए देबही तऽ कहियो गोर खुना लागै नहि छै, भए जेबै। पंचायती कए दियौ, अखनी सबके फरिया दियौ, बुझलियै ने? ले बगल में बैठ तू। छै एकटा कहै वाला बुजुर्ग आदमी कहै छै, पंच बुजुर्ग भगवान सब। के छियै। ऐ के हम दैया। गोड़ लागि के कहै छियै हमरा एकटा बूढ़ जानि कऽ ई छौड़ा हेपना चलि जाइ छै। दूध का दूध पानि का पानि बाबू निसाफ कए बेईमान दिया। नहि तऽ नियत खोर आदमी। रे। अखनिये तू बेईमान अखनी निकाल लेलही। हमरा ठोस पर हाथ दए के लाबलकै यऽ। गलती करै छै, दुनिया में पूछ ना। भैयारी होइ छै तऽ आधा फाटि लै छै। सब बुझै छै आधा जब भैयारी कहै छै पंच भगवान सब तऽ हमे नापलियै तऽ हम एकर भेलै 10 लगी आ हमर भेल छै 8 लगी। ओहिमे 2 लगी में से 1 1 लगी के हेतै दुनू भाई के फाट की नहि हेतै? भोज करे वक्त में नहीं हेतै, 2 छाक हेतियै ने भोज। तब बेईमान मां कहली हमरा या उपाय नहीं छै, घर में झोली उड़िया गेल छै आ भोज के लिए अखनी तू संपत्ति बरबर के फाट लेबही। सब दिना बुढ़वा हमरे फाट में छलै, भोज में 1 छाकी बेसिए कए देलकै। सब दिन से तऽ बुढ़वा के हमहूँ खिबै छलियै। खिबै छली तऽ ओकर बुढ़ा पेलसीम खाइ छली, हम कोन पेलसीम खाइ पेलसीम छली? कहै छलै बुढ़वा दवाई में गेलौ, एहि में गेलौ, ओहि में गेलौ, कहियो देखो, हमरा बुजुर्ग नहि। आदमी छी, बुद्धिजीवी छी, गाम के भर वाला आदमी छी। हमरा फरियाद है दुनू भाई के कथी लए खुना में करबी से कए के हमरा के दूध के दूध आ पानि के पानि यार कए देलक। बेईमानमा भए गेल छै देखै कहिया छह हमरा हर कहि तोरो हर हर लोर चुबै छै अखनी हम सकबै एकरा से ठोर बाहर हमर दए के एलै। भैंसिया जाइ छै बेतुकार बेतुकार गारि पढ़ैत रहै छै ई। ई जेठ छोट के कोनो मतलब नहि छै दूटा गारि उल्टा के पढ़ि देतै हमर भैंसिया तिमठना मारते भावो भैंसुर नहि बुझतै तेहन होइ से छै तऽ समाज बुझबे करै छै आइ काल्हि जर जन जाइत छै बेसी आ कि भैयारी होइ तुम छै तऽ बेसी। हमरा पंच के पहिले फैसला सुनि ले दूध के दूध बाबा पानि के पानि कए दे फैसला आइ सब चीज तोहर ठीक ठाक भए जेतौ कोन नीक से छुटिया दे हमरा साफ कए के फाड़ि नहि दे। हमरा दे दे आधा तऽ हम नहि लेबै ओहिठिना खून हेले नहि जेबै हम ओतबे मे संतोष कए लेबै वास्तविक पंचायती में तऽ तोरा कयल रहौ तऽ से बात के तू केना मानबही? पंचायती तऽ कयल रहै तऽ हमरा बीच मे नहि आठे बाजी। लगी आ बीच ओकरा मे नहि 10 बाजी, लगी केना हम भए की गेल लकी कए देबौ से हम कहि दै चौक हँ पंचायती के उल्लंघन नहि करे लए पड़ै छै पंचायती जे भेल छै उएह भए के रहतै तऽ पंचायती भए गेल छै तऽ बुढ़वा हमरो फाट मे खाइ छलै ओ भोज मे ने कनि देलकै बेसी उएह भोज के कारण बुढ़बे के ना संपत्ति ले लिया कनिया बेसी तो हर ससुराल में संपत्ति ले लिया हाँ? से तऽ ठीके कहै छै संपत्ति तऽ बुढ़बे के छलै बुझल छलो ने आइ हमरा ई महसूस भेल जे वास्तवमे पंच परमेश्वर होइ छै जँ हम एलियै आ पंच लऽ तऽ ई गपके हमरा ध्यान देलकै वास्तवमे हमरा जकाँ समाजमे नहि कोइ करब सबके भैयारी यऽ जे उचितन फाँट छै ओ उचितन फाँट दए देबे करबै आओर एहन जबरदस्ती लड़ाइ झगड़ा कए कऽ नहि करब समाजमे हर किसिमके इंसान छै ओकरा लए जाके जे नहि बुझू तऽ फैसला कए लिअ हम जे केलहुँ भैयारीके संग एहिमे हम क्षमा प्रार्थी छी हम गलती मानै छी जँ अपने सबके ई वीडियो नीक लागत देखै लए तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करब यदि नया नया वीडियो देखैके हो तऽ बेल आइकन बटनके दबाबै लए नहि भूलब जी हाँ कॉमेड लिखे ला नहीं छोड़बे कॉमेड लिखबे करबे तब हम सब कलाकार सब नीक के लिए कि खराब के लिए केना करऽ पड़तै सुधार करऽ पड़तै से हम करबै नमस्कार राम खेला।